चोरी पहिले मौगी तऽ रगड़ कऽ के आ चलि गेल रहिरा आ सब काम हमरा अकेले करऽ पड़ैया। एहन हम बुझाइ छलियै हमर मौगी हैत बदमाश, से नहि कही उठि विदा होइया आ चलि जाइया अपन नहिरा भागि जाइया। हमरा तऽ अकेले परेशान छी करैत करैत। दोस्त छै रो। ओ चिनंगा। अरे कहाँ छै रे? मर भाई। खाना बनबै छी। अरे अपने से खाना बना रहल छी रो। की कहियौ? आ दोस्ती नी। की कहियौ, रगड़ कऽ के नैहरा चलि गेलै। ओ भाई झगड़ा झांटी कऽ के नैहरा चलि गेल। ओ मारम भाई। आइ रो दोस्त, एगो बात कहियौ। बस घड़ी घड़ी तोहर कनिया जे झगड़ा झांटी कऽ के नैहरा चलि जाइ हो, किछु बात तऽ जरूर छौ। आँय? इएह बात अपनो चलि जाइ हो नैहरा रे। हमरो जेना मुँह लगाबै छै, कनि काम सब दऽ कहै भाई एने ई ने हो भाई तोरा से मुँहा फुली केने रहो, ओने नैहरा में भाई तेसरे बात भऽ जाओ। छी। कोनो ठीक नहि रहै, हमरो डर होइत रहैया। एहि दुआरे कहै छियौ कि हमरे घर के बगल में देखी, आँय? अहिना मौगी की करे हमरे घर के बगल में। हाँ। दियादे में हेरे। दियादे ने? हाँ, मर्दाबा से झगड़ा झांटी कऽ कऽ के हाँ। आ नहिरा घड़ी घड़ी चलि जाए। आ नहिरा में बाद में पता चललै की छै तऽ भाई भतरवा रखने छलै नहिरा में। बाप रे बाप, हमरो डर होइया नहि दे दोसर के नहि राखि ले। दिन दुनिया खराब छै रो, दिन दुनिया खराब छै। से तऽ सहिए छै। बात नहि बुझै छै कुछ। मैं ताहि दुआरे कहै छियौ बेसी दिन नहि छोड़ल कर नहिरा में, ओकरा मारि पीट के अतै राखल कर। दोस्त तू जबही? कतऽ? हमरा ससुराल। तोरा सासु देखी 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 देखी, जरलै जरलै तोरा सासुर कहै छै। हँ, अकेला हमरा डर होइया, मारत की की करत से। भाई जेबो किया ने, तोरा जिगरी दोस्त छियो रे भाई, जेबो किया ने रे। चल ना तऽ एना कर ना तऽ जल्दी जल्दी सन पेंट शर्ट पहिर आ जल्दी चल। ठीक ठीक। आ हे हँ। रस्ते से छानबीन करे चलबै, बुझलियै कि नहि? ठीक छै, ठीक। की केना है बात, कतऽ रहै हो तोहर कन्या, नहि रहै हो भाई। देखी दिन समय खराब छै भाई। से तऽ खराब छै। एक बेर जे नारी आ गाड़ी के सम्हारि के नहि राखबी तऽ कतौ ढुलकि जेतौ, बुझले? ताहि दुआरे कहै छौ चल आ लऽ के चलि आबो तऽ से बिदागरी करा के। ठीक छै, तू सहिए रास्ता हमरा बतेले। कर तऽ कथी बिलम केने छै, जल्दी सन चल, शर्ट पेंट पहिर आ जल्दी सन अखन ते गेल जाइ। ठीक छै, ठीक छै। हँ। हाँ। तोरा ससुरा में जाके जान किनबो जमीन, ओया चलेबो आटा चक्की के मशीन। रे बरन झटुआ, हमर घर वाला जे देखतौ आ कहै छी आटा चक्की के मशीन बैठाबि तऽ कुटि देतौ जेना धान चाउर के कुटीते ना। ए दूर गे, कोना ओ बंठा पसंद कऽ लेलही गे? की कहियौ, बाप मतार बियाह कऽ देलक तब ने ससुरा ने रहै छी, तब ने नैहरा ने रहै छी। हाँ तो हिये रह, वहाँ नहीं जो, बुझली कि ने? अब तऽ नहीं जबै, हमरा तऽ बंठावा मन तो होइया ई दम घुटि घुटि के हम रहै छी ससुरा ने, केना रहै छी से हमही जानै छी। केना रहै छै? तोरा जे कहै छलियौ गे हमरा से बियाह कऽ ले, हमरा से बियाह कऽ ले, तऽ कऽ ले बंठा से। आइ हमरा से करने रहिता तऽ कते तोरा खुश रखतियौ पता हो? तऽ हम कथी बाप मतार कऽ देलक तब ने हम कऽ लेली कि अपना मन से हम कऽ लेली? आँय? आ कोई बात नहीं, कोई बात नहीं, आब तू ओहि बंठा ये जाय के नहीं हो, तोरा तोरा हमरे ल रहै के हौ आ जखन जखन तोरा बजेबौ तखन तखन तू हमरा लाइव तोरा कहलियौ चल भागि चलै छी तऽ कथी कहली, हमर बाप मतार जे देखत हमरा की कहत? तऽ बाप मतार लए सोच ले। से बात नहीं है गे, हमरा कुछ प्रॉब्लम चलै छलै घर में, ताहि दुआरे तोरा मना कऽ देलियौ। चलै छलुआ। साढ़ू। हाँ। देखियौ दोसर गोटा कहतै हमरा सासुर चलै लए तऽ हम नहि जैतियै, एहि दुआरे नहि जैतियै कि हम दोसरा के सासुर की करै लए जाउ? आँय, बुझलियै कि नहि? आ अहाँके के सासुर हम एहि दुआरे जाइ छियै हाँ। कि अहाँ हमर मौसा के बेटा भेलहुँ। से तऽ सहिए कहै छियै। एक तरफ से साढ़ुओ छियै। आँय? हाँ। ताहि दुआरे अहाँके हम जा रहल छी सासुर। देखियौ दिन समय खराब छै, बुझलियै कि नहि? नारी आर गाड़ी पर हर हमेशा ध्यान देबक चाही। अरे यहाँ के कनिया जे बेरी बेरी चलि आबै है नैरा, किछु ने किछु तऽ बात छै, ताहि दुआरे आबै छै। से तऽ सहिए बात कहै छी। देखियौ आइ अहें आ हमरा जब कोनो बिस्कुट पसंद पड़े तब ने खाइ छियै। हाँ, तब जेना कि खाइ भेलै पार्ले जी बेसी अहाँ पसंद करै छियै। हाँ। खाइ छियै कि हाँ, नहि? खाइ छियै। तऽ तेनाहिते ओकरा किछु ने किछु बात नैहरा मे छै तें ने दौड़ के आबै है कन। तें आबै छै, किछु कहला जरूर छियै। हाँ, ताहि दुआरे कहै छी सख्त कार्रवाई करे के है कन अहाँ अपना कन्या पर। आब तऽ हमरा अहाँ जे कहलियै से सहिए अहाँ हमरा कहि। हाँ, चल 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 चलू। आँख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से। ई के है यौ मर्दाबा मौगी यौ? इहा कहिया बै छै से हमरे घर वाली छै। अहाँके घरवाली यो देखला के बादे ने पता चलतै। हैं, चलू तो गौर से पकड़ू तो। आएगा डार्लिंग। अरे तोरी के, अरे पकड़ा तो, पकड़ा तो। ई छोरा क्या है देखी। नहीं चिल्लाई तो छोरा के भाई। हाय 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 हाय, तू क्या छे? हे क्या छे? ए, हम आदमी है, छोड़िए। ऐ आदमी है, बाप रे और बाप। पकड़ पकड़ू भी, पकड़ू पकड़ू अपना कन्या। ए, पकड़ा तो बाबू। ए ए, ए ए ए ए ए, ये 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 हैया हैया, पकड़ ले। एकरा तो पकड़ ले। यार बाप भतर बाद आवे छी बार बार से की है? रे बाप, हाय हाय, क्या छी यहाँ? हाय, ये काम करे छे नहीं हमे के। ये हमार भाई छलिए गांव पड़ोस ने। ये भाई छल यार बाप भतर बा छल की भाई छल? ये गांव ने छलिए, ओइ रोरी अथी तोरी खेत ने। हाय हाय, तू भाई साथे ना करबी गे, तू हमरा सिखबै छे? ये अरे हमरा सारू के चरबै छियै अहाँ। ये नहीं सारू के जाने। चरबै छियै। के हाय। बात बोली छी? ये ने काम करै छियै हाँ। काटि देबो के, तू नाम बेच देले हमरा। केहन बात सारू। बोली? केहन बात? हिनका मारियो पीटियो ना, हिनका गार्जियन लंग ल चलू, आ गार्जियन लंग सबटा बात हेतै, बुझलियै कि नहीं? सहिए कहै छियै। केना करै है केहन केना बात बोली छी जिया जी? हाय केहन बात बात? स्टॉप, जीजा मत कहिए। बाप रे बाप, एकदम अथी है आप तो। हैं? छुछु नहीं बहस कर रहे हैं। हैं। सारू से मार पीट कऽ के आप आ जाते हैं नैहरा में। ये तो हमरा जरा मार कोने छी से तो यरबा फतल बाल आवे के मौका ए, मिल ओहन जाए। बात नहीं बाजू। हम के ने बात बाजू? घुमे ला खेत ने। है घुमै सारू ला। छियै। एते तमतमाइ केने छै, जते तमतमाइ के है कन, एकरा भाई भौजाइ लंग चलू आ तकर बाद सबटा बात चलो करै सही है, के। चल। चलू। ये चलो। ये नहीं लऽ के जाना। चलू। बाप रे बाप, लोग सब कहै छै कि माल जाल माल जाल माल जाल, मगर माल जाल पोसना कते कठिन छै, कते कठिन। रोग ढीला हो जाइ छै, रोग ढीला। कभी सानी लगाओ, कभी कुट्टी काटू, फिर घास भूसा करू, गोबर सब उठाओ, माल जाल के देख रेख करू। बाप रे बाप, रोग ढीला हो। एनाहिते नहि माल जाल पोसाइ छै, एनाहिते नहि। पोसे वाला जाने है कि केना पोसाइ है माल जाल के। ए साला साहब, ए साला साहब, सुनै नहि छियै अहाँ? अपना बहिन के नहि समझाबै छियै? आँय, बार बार हमरा लग रगड़ कऽ के अहाँ लग आबि जाइए तऽ समझाबै नहि छियै कि यरबा भदरबा रखने ये? बाप रे है? बाप, परेशान भली, परेशान भऽ गेली हम। एक तऽ एम्हर परेशान छी घरमे अकेला करैत करैत, एक एकरा लऽ के हम परेशान छी। बाप माय बियाह कऽ के मरि गेलै, मगर हमरा माथा पे धऽ के छोड़ि के चलि गेलै एकरा। सबके अहाँ मोन सब जगह से हमरा बेइज्जती सुनाबे, सब जगह से। सबके हाय, अहाँ मोन सबटा तऽ यहाँ सबके गलती ये। हाय, बेरी बेरी जे यहाँ के बहिन भाई के सासुर के चलि आबै नैहरा तऽ एको बेर अहाँ किया समझाबै छियै? हाय, अखन की भेलै से बात बुझलियै एकोटा? की भेलै? अरे सरसों वाला खेत में एगो छोड़ा के साथे ए, जे, ए, छल। हाय, हँ हे, केहन बात बाजै छी? एहन हमर बहिन नहि है। केहन बात बाजै छी? फ्रंट पर पकड़लू हन, ई भागलन छोड़ा। ये केना कर छी, केना कोई केना ने हम कहबै, कहबै नहि। की बात है? है एकर हमरा समझ हाय, नहि। सही बात बाजै है कन। हाय, है अहाँ लाल छन लगा रहल हमरा बहिन पर। लाल थल लगबै छै? हँ। अरे पहिले पुछियो पहिले, हम लगबै छी लाछन की की? ये सुन तऽ दाइ, जे नमनवा की कहै गे, केना जोड़े छली? हो अपना गाँव ने के नहीं छलिए, पड़ोस भैया ओतै छलिए बैठल। देखो छलै सैया आ कहै छै भाई भैया। ये बनुकवा भैया छलिए यार। से कतौ है। बनुकवा भैया छलिए अकेला। हँ हँ, झूठे के। केना गे? का दुना केना मजाक कयल जाइ छै? के बनुकवा? हाँ, अपना गाँव ने के नहीं बनुकवा भैया उहे बाप के रे बतिया बाप। छलै, कहै छलै बहिन के ससुरा से चलि अयली। हम कहलिए हाँ भैया, चलि अयली। हट। गे गे गे, सुन तऽ गे, बात सुन तऽ, नमहनमा सही कहै छै ने? ये ओ झूठ तू बाजै। बेर बेर मे बैसल छै। नमहन, एक मिनट रुकू ना। कथी रुकियो? अरे हमरा पर फायर होइ छै, मोन होइया हे काटि दू हम। हे, अहाँ के चाचा ज्यादा बोलली तऽ हम बिल्कुल ही से कहि देलहुँ। हमरा हम पर फायर होइ जा, सीधे देखै छियै इएह लऽ कऽ उड़ा देब हम सीधा, हमरा के डर होइ छै। उठा के पटकिए देब अभिये हम, बजा मारिए देब, उठा के बजारिए देब। ज्यादा बोलू तऽ सीधा हम काटि पहिले देब। बात सुनता नहीं। झगड़ा लड़का, झगड़ा वैसे लड़का। हमरा माथा खराब है, चुप रहू। अहाँ से बेसी अपन माथा खराब ये। बाप के यलुआ झगड़ा लड़ाई करता, झगड़ा लड़ाई बात को न बुझता है ने, आ झगड़ा लड़ाई करे लग तैयार भ जेता। हम बात सब बुझै छियै, किया नहि बुझै छियै? बात कथी बुझै छियै? एनिया एनिया, कथी बुझै छियै? कथी बुझै छियै? चाहै बैस। छी हाँ की बस बस की बस बजै? अहें कहियो बेर बेर जे झगड़ा झाँटी कऽ के अहाँके बहिन नहिरा चलि आबै कन हैं से नीक लागैया हैं नीक लागैया ये ओह अब नहिरा में की करे है नहीं करे है अहाँ देखे ले जाइ छियै अहाँ तऽ माल जाल हाय ओए शांत शांत रह देबो थपड़ी आ सीधा तोरे कारण हमरा बेइज्जती हो रहल है। शांत रह अहाँ तऽ माल जाल में रहै छियै खेती पथारी में रहै छियै अहाँ की जाने गेलियै कोनो बात कोनो बात के बुझी तकर बाद हल्ला फसाद करी झगड़ा लड़ाई ई देखक तऽ सुधा बुधा बेचारा के देखक आँय हम गेलियै तऽ देखलियै बाप रे बाप तरकारी के मसाला भुजि रहल छलै आँय एहि बेचारा बुते आलू सिझै है कन तऽ कोबी नहि सिझै है आ कोबी सिझै तऽ आलू नहि सिझै है आँय एहि बेचारा बेचारा बुते खाना बनायल हेतै आब अहेँ कहियौ ने बियाह कऽ के की सुख मिललै एकरा अच्छा ठीक है आई जे अतऽ आबि के जे सरसों वाला खेत में दोसर छोरा साथे मिलै छलै कते बजै आँय? छी अथी सहिए बाजै छै दोसर छोरा साथे मिलै छलै आँय? एहि बेचारा के ऊपर की भीतर बाप रे बाप, अहाँ नाम बुझलियै घिना एको देल रत्ती? नाम घिना देलकै नाम घिना देलक ई अहाँ छौड़ी सोझे हो हल्ला करे लगै छियै ककर इज्जत के पाग मिल एक मिनट रुक जाओ इधर आ देखो इधर आ आगे यहाँ द्वार यहाँ द्वार तरह हथी शादी ब्याह करवा देलक माय बाप यहाँ द्वार गे हाँ भाई बाप बाप पकड़ी खसाबे रहे रहन तू हाँ पकड़ी खसाबे गे आ तू हमरा तऽ झूठ बोल के जाइ छै कि सखी बहन बा से मिले जाइ छी इधर उधर मिले छी हाँ तऽ कहाँ गेल सखी बहन यहाँ सखी बहन बा उ छौड़ा जा लुच्चा अबारा छै ओकरे से मिले जाइ छै गे ओकरे से मिले ओ बनुकवा भैया से लेके चलिया बनुआ भए छलै बनुआ भए छलै कह न बनुआ भए छलै हाँ मारियो पीटियो नहि मारियो पीटियो नहि आ तऽ हमसब एलहुँ हन बिदागरी करवाबै लए बिदागरी चुपचाप सोहरदे मुँह से कऽ दियौ अहाँ सब देखू बिदागरी तऽ हम कऽ देबै आ हम एकरा समझा दै छियै अगला बार तू एला बिना नमनवा झगड़ा करे तऽ चार झापर मारबो आ यहाँ से भरा देबो सीधा टॉपे नहीं देबो सीधा अगर आबे के छौ तो नमनवा के साथ अइहा हमरा दूरा पर Yeah. मना नहीं अइहा ये बात पर के तो लोग सब देखित रहे हमरा हंसित रहे छौरी केतना सुंदर अगर घर वाला कितना बड़का बनता है जकरा किस्मत में जहाँ होते लिखल होके वह नहीं होते गे हैं विधाता जकरा किस्मत में यहाँ हमरा लाज लगैत रहे बंटा जो ने अभी जाइ छी त हाँ, लाज लागै छै या ये हमरो कनिया है कि नहि 5 फीट है कहना हमरो कनिया हम ओकरा साथे घूमै छै कि नहि कहाँ कहै कन हमरा लाज लागैया ये जकरा नसीब में जेहा रहै है उएह पति ओकरे मानल जाइ है पति आँय। अब अहाँ ये शादी बियाह कोई गुड्डा गुड़िया खेल नहीं छै शादी बियाह एके बार होइ छै रज मज के 10 गो समाज के सामने में तोरा शादी बियाह भेलो हाँ बड़ा साइज के भेलो मड़वा गाड़ के भेलो पूरा विधो विधान के साथ भेलो शादी हाँ जे लोग देख लियौ। देखिए से लोग हमरा हंसी बा हमर साथी सब अटले हंसित रहे देखियौ हमरा साढ़ू के साला साहेब एक मिनट हमर गप सुनि लिअ आइ तारीख के बाद जे अहाँके बहिन आयत झगड़ा झाँटी कऽ के या असगर आयत तऽ यहाँ ओकरा तखनते घुमा देबै बुझलियै कि नहि टोपी ही नहीं देबै घुमाबे के दूर के बात है सोझे घुमा देबै टोपी ही नहीं देबै हाँ अरे उ भाई नहीं छियै कि केनको बहिन एतै ने हमरा दूरा पर माय बाप से झगड़ा कऽ के अबै है आ आ बाबू गे दाय गे कह के अथी मन बढ़ा दै है हाँ आ छुट्टम छुटा करा दे उ भाई नहीं छियै हम इएह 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 हेबाक चाही ई काम जे अहाँ पहिले केने रहितियै तऽ एना नहि ई बेचारा ई बेठुला जकाँ रहितै ठण्डीमे आँय, चलू नमन। चलू विदा करू हम अहाँके हाथ जोड़ के माफी मांगे छी जे गलती भेल है से भेल है हाँ भूल जाओ अब से हम गारंटी दै छी अहाँके कि कभी ई गलती नहीं हैत बुझलियै ठीक छै, ठीक और हाँ अगर ज्यादा कुछ अहाँ जे कदम आगे बढ़ा के चले है तो चार झापड़ मारब ई हमरा तरफ से छूट है चल हाँ। चल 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 बुझलियै ने साहु। ये बेटी के न नहिरा 9 दिन के होइ छै ससुरा 100 दिन के होइ छै बुझलियै ने यहाँ से डोली उठलो हन तऽ वहाँ से आरती उठतो इएह इतना सब समझ ले समझाबै के चाही अहाँके पहिले पति पति होइ छै चाहे उल्लू हो लांगर हो या अंडा हो या बहरा चलै हो छी चलै छी केहनो हो, पति पति होइ छै सारू के साला खुश रहो। साहब चलै छी नमस्कार हाँ नमस्कार जाओ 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 हे क्षमा को देव ठीक है ठीक है ठीक है जाओ भैया बनुकवा भैया के कह दियो से चलि गेला एके झापड़ देबो कि बनगवा बन बंदुरबा निकाल देबो सीधा ओकरे पर करैया ओकरे पर ध्यान देता आँय। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै केहन केहन आइ काल्हिके मौगी सब होइ छै आब अहेँ सब कहियौ यौ आँय एना करबाक चाही से से झगड़ा झाँटी कऽ के मुँह फूली कऽ के आ घड़ी घड़ी अहाँ नहिरामे आबिके गरोसने रहबै आ दोसर छड़ा मर्दाबा से मिलैत रहबै ई नीक काज है यौ आँय कि जै जै लड़का से अहाँके एक बेर बियाह भऽ गेल उएह लड़काके साथ नहि रहबै जिन्दगी भरि आँय ताहि दुआरे जेहन गलती ई केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब बुझलहुँ।